देखियौ, जाति जनगणना हमसब नहि मानै छियै। ई भेलै जाति जनगणना करा कऽ जाति पार्टी को बांट देना। हम ब्राह्मण, हम भूमिहार, हम ये नहीं। ई बताउ, अहाँके संख्या कते है, अहाँके बुझल है? अरे। जय मिथिला, हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनी से बहरबन गाँव में छी और बहरबन में हमरा सबके संग बीच में छथि रोहित शर्मा जी छथि और एक भोजपुरी के फिल्म अभिनेता कहि सकै छी जे हमेशा अपन अभिनय से लोक सबके प्रेरित कऽ रहलै हन और जे कलाकारी लाइन के छथि और कलाकार में जे एक्टिंग करै छथि और बहुत रास बात करब हिनका से बात करब। और सबसे पहिले रोहित शर्मा जी, स्वागत है। अहूँके स्वागत है और अहाँके चैनल जे है कथी है? मिथिला सिटी। मिथिला सिटी, ओकर हम बहुत बहुत जे है से अहाँके जे है से ई करब, धन्यवाद देब। और बहुत बहुत धन्यवाद। कहलियै कि जे अपने अभिनय क्षेत्र में गेलियै, पहिले पहिले अहाँके जन्म स्थान कतऽ? जन्म स्थान हमर भेलै मिथिलांचल में और एतै जे है से मिथिलांचल के ही धरती पर जन्म स्थान भेलै, एतै के जे हम छी। और एना हम रहै छी मुजफ्फरोपुर में रहै छी। मुजफ्फरपुर में बेसी काल है जे अहाँके नौकरी भी ओना रहै। ओकरा बाद आबि गेली अहाँके फिल्म लाइन में आबि गेली, दर्जनों फिल्म हम केली, जेनाकि अहाँके भोजपुरी में सैया बा अनारी हमार, ओकरा बाद भेल जे है से हीरो हीरा लाल, ओकरा बाद ऐसा प्यार कहाँ, ओकरा बाद जे है से बुझियौ गुनाह केली, ओकरा बाद मिथिलांचल में बुझियौ जे मायक कर्ज रहै, कुलुची रहै, अखन मिथिला पुत्र के लिए, ओकरा बाद जे बुझियौ जे एकटा जो है से अखन फेर सीरियल के लिए एकटा अहाँके सीरियल जे रहै, एकटा बतबै छी ओ मुजफ्फरपुर के लीचिया जे हिंदी है, वो अहाँके टीवी सीरियल है। तो मतलब दर्जनों वेब सीरीज, दर्जनों जे है से बुझियौ जे मिथिला फिल्म, भोजपुरी फिल्म, अनगिनत। बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छी एक कलाकार के जर्नी जे कहि सकै छी जे मिथिलांचल के बेटा छथि और मिथिला से फिल्म लाइन तक के दूरी सफर केला है। बहुत रास फिल्म में अब जे नाम कहलथि है जे बहुत रास काम केलक है, ई सही में काबिले तारीफ छै और सही में काम करनाइ और बिजी रखनाइ बड़ा अपने आप में अथी छै। और एकटा बात सुनय मे एलै, अपने इलेक्शन लड़ि रहल छी? हाँ, इलेक्शन लड़ि रहल छी। इलेक्शन लड़ब एतऽ सँ बिस्पी से लड़ब। कोन विधानसभा? बिस्पी विधानसभा से लड़ब। ओतऽ तऽ बचौल जी छथि, तऽ फेर केना हुनका टक्कर दऽ सकै छी? देखियौ, बचौल जी छथि तऽ ओ सब छथि जैसे आश्वासन दै छथिन जनता के, समझ गेलियै? और आश्वासन देलन हिंदू हैं तो हम मुस्लिम हैं तो हम ये भगवाधारी हैं तो फलना है, मतलब जाति पाति करके वोट लेके जीत जाना और कभी भी कुछ नहीं करना। बीजेपी के की कोनो पार्टी के लऽ लिया अहाँ, कोई ई नहीं कहै छी। बेसिकली जैसे अहाँके भऽ गेल जदयू है, आरजेडी हो, चाहे बीजेपी हो, कोई भी हो अदरवाइज, वो सबके अहाँ देखै छियै जे अभी की कहलकै आरजेडी वाला, ई कऽ देब, ओ कऽ देब, की केलकै? कते बहाली लेलकै? 10 लाख में कहलकै जे मास्टर के देबै, कते लेलकै? सब यूपी वाला के धऽ देलकै ओहिमे। की अहाँके बिहार के कएटा युवा के भेल नौकरी? अभी तक तऽ नहि भेलैए। नहि भेलैए तऽ ओही पर देखियौ ने जे अहाँके आश्वासन दैए खाली कि हम ई कऽ देब, ओ कऽ देब, केलक तऽ कुछ नहि। आ बचौलो के जे है से कहैया ई कऽ देब, ओ कऽ देब, ओकरो से होइ छै कुछ नहि। अपन बीजेपी में है पट्टा लागल है बीजेपी के, जाइ छै लोग भ्रमित भऽ कऽ ओकरा बीजेपी मोदी के नाम पर से जे मोदी या मोदी वोट दै छै। आ मोदी हो या कोनो गोदी हो या बचौल है, कोनो होइ, कोई आइ युवा के लेल रोजगार के लेल कोई एकटा काम केने हैत? अहाँ बताउ। हमरा तऽ नहि लगैया कोई रोजगार। गली गली कहै छै नल जल लगा देलियै हम, फल्ला कऽ देलियै, नल है जल हेबे नहि करै, कहाँ नल जल लगा देलकै? जल नल के सिस्टम छै लेकिन जल में प्रवाह नहि होइ तो छै। हम तही दुआरे कहै छियै जे पार्टी बेस पर नहि, काम करऽ वाला जे बढ़िया नेता होय, जे युवा, जेना हम छी युवा छी, युवा के नेता जे से दौड़बो करतै रेस में, कामो करतै रेस में। आ हम सब आश्वासन नहि दै छी जे अहाँके बिजली लगा देब, अहाँके पानि दऽ देब, अहाँके कपड़ा दऽ देब, मकान दऽ देब। रे बनाउ, ओकरा बाद देखियौ जे हम काम करबै कि नहि करबै से। आ काम तऽ सब दिन जनता के लेल हम एतऽ रहि कऽ केलियै, हम नहि, हमर पूर्वजे जे है से सब दिन बुझियौ जे अगल बगल सब जगह जे है से केलियै सबके, जते जे हमरा से भेलै, केकरो खाली हाथ नहि जा देलियै। बियाह होय, शादी होय, मरनी होय, हरनी होय, सब दिन जे है से सेवा केलियै, ऐसा नहीं कि नहीं केलियै। और अखन तो फेर बनबै तऽ सेवा करबै आ करैत रहबै। कोन पार्टी से अहाँ लड़ि रहल छी? पार्टी हमर है राष्ट्रीय समाज, राष्ट्रीय समाज पार्टी से लड़ रहल छी, जकरा कहै छै राष्ट्रीय समाज पक्ष, समाज के बात सुनऽ वाला, समाज के बात करऽ वाला पार्टी के तेहन नाम है इनकर। हमर राष्ट्रीय अध्यक्ष भेलन महादेव जानकर साहब। और एहि बेर जे है से महाराष्ट्रो से हमर पार्टी भारी हुंकार में है। अब बिहार से लगभग लोकसभा में 30टा सीट पर लड़बै अहाँके लोकसभा में, और विधानसभा में लगभग सीट पर जे है से लड़ल जेतै 25 में विधानसभा के, जे जाहिमे हम बीसपी से लड़ब और टोटल लगभग विधानसभा से हमर पार्टी जे है लड़ल जा रहल है विधानसभा इलेक्शन। सीट कते विधानसभा के? विधानसभा में ज्यादा नहीं हम मतलब लड़ेबै। अहाँके विधानसभा में मोटा मोटी बुझियौ जे 50 गो 60 गो सीट पर हमर जे है से पार्टी लड़तै विधानसभा, और लोकसभा में कम से कम 30टा, 30टा लोकसभा में लड़तै। कते लगैया कि कते आगू कामयाब अहाँ भऽ सकै छी? अभी तऽ जनता जानते थिन। नहीं, जनता के दिल पर राज अहाँके करऽ पड़त। देखियौ, जनता पर तऽ जे है से हमरा पूर्ण भरोसा है कि जनता जे है से युवा के चाहे छै, काम करऽ वाला के चाहे छै, चोरबा के नहीं चाहे छै। आ हमसब तऽ जे है से की कहू जे हमसब तऽ जानबे करै छी जे कि लोग के तऽ दिल में बसै छै, कलाकार तऽ सबके दिल में रहै छै। जी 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 और एहिमे तऽ कहऽ नहि पड़त कि मधुबनी जिला पर हम कते राज करै छी, से अहाँके कहऽ वाला बात नहीं है। तो बस जनता के आशीर्वाद अपने ऊपर पूरा है और हमरा विश्वास है कि बीसपी से 110% भोलेनाथ चाहतथिन तऽ एकदम जे है से जय जय रहतै। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, ई फिल्म लाइन से राजनीति लाइन अहाँ जे कहलियै, एहि पर हम कनि टोकब चाहब। ई केना दूरी कहीं बीजेपी के जे छथि मनोज तिवारी, रवि किशन और जे भी आर्टिस्ट छथि, अभी पवन सिंह बीजेपी में कुदला है, कहीं इनका सबसे तऽ प्रेरित भऽ कऽ तऽ नहीं? नहीं, देखियौ, आब पवन पवन सिंह भऽ गेलथि, चाहे जे है से मान रवि भैया भऽ गेलथि, चाहे अहाँके निरहुआ भैया भऽ गेलथि, तऽ ई सब है अपन अपन सबके अपन अपन ई है। अपन बीजेपी में जात, कतहु जात, ओहिसँ हमरा कोई मतलब। बेसिकली हम बीजेपी हो, आरजेडी हो, जदयू, ये सबसे हमरा कोई मतलब, क्योंकि ये सब पार्टी जते भी बड़ा बड़ा पार्टी है ना, झूठा आश्वासन जीतऽ के लेल, अपन छत्ता टाइट करऽ के लेल कि हम ई कऽ देब। जमीनी बतैयौ ने जे की केलिए अभी। अभी एते दिन से नीतीश कुमार जे हेतै एकदम सरकार बना के जे बैठल छथिन, कथी केलथिन आइ तक से हमरा कहथिन कि नहि जे हम फलना काम केली, चिलना का कोई काम नहीं। राजगीर में देखे शीशा वाला पुला बना। शीशा वाला वह राजगीर में देखे छी ना। मधुबनी में जे 20टा कांड डेली होइया। आ मधुबनी में जे लोग चचरी के पुला पर चढ़े है। चचरी के पुला पर चढ़ैया, गिरैया, पड़ैया, ओकरा बाद डेली 10टा घर जे लुटाइ छै से के लुटबै छै? इहो बात छै जे मधुबनी में क्राइम सेहो बढ़ि गेलै। मधुबनी की बिहार में हम कहि सकै छी, एहि पर की? देखियौ, होइ छै कि जंगल राज रहै पहिले, लालू जी के राज में रहे तऽ ओ पार्ट 1 रहे, अभी भऽ गेलै जंगल राज पार्ट 2। तऽ जब तक ई दुनू जरे रहतै तऽ पार्ट 2 के खेल बेल चलते रहत। आ रहलै बात कि बीजेपी आ जदयू आरजेडी, ई तीनों में से के अगर मान लियौ जैसे अगर अहाँ वोट दै छियै नीतीश कुमार के, तऽ नीतीश कुमार जे है से पलटू राम छथिन। ओ कखन तो बीजेपी में जाके सरकार बना लेतन, कखन तो आरजेडी में जाके सरकार बना लेतन। तऽ जनता तऽ ई बात के नहि बुझै छथिन, सोझे बुझै छथिन बीजेपी के दऽ देलियै, बीजेपी के नाम पर हुनका वोट दऽ देलियै तऽ ओकरा दऽ देलियै। आ ई नहि बुझै छथिन जो नीतीश कुमार पलटुआ है, नहि ओकर है नहि ओकर है। एहि चलते नया 24 नया में पार्टी के देखियौ, नया पार्टी के जे अहाँ रखबै ने, नया युवा के बनेबै ने, तऽ ई सब हमसब दल बदलू नहि रहै छियै। जे काम करबै एकदम जमीनी काम करबै, बिना कहल करबै, आश्वासन दऽ कऽ नहि करबै। फेर लगैया सुने में आवेला जे बीजेपी में कूदता नीतीश कुमार जी, की कहबै एहि पर? अरे हुनका की कहली जे पलटू राम छथि, ओ कुछ भी कऽ सकै छथि। अगर हुनका वोट अहाँ दै छी तऽ बुझू कखन तो बीजेपी में चलि जेतनि, कखन तो आरजेडी में चलि जेतनि। ताहि दुआरे हुनकर पार्टी के तऽ कोई अस्तित्वे नहि। कोई अस्तित्व नहि। आ बड़ा बड़ा पार्टी मुँह तकैत रहि जाइ छनि आ नीतीश कुमार जे है से 2टा 4टा 10टा के लऽ कऽ ओहिमे चलि जाइ छथि, तऽ कूदि कऽ ओहिमे चलि जाइ छथि। आ हुनकर तऽ कामे है जाहिमे गेलनि ताहिमे जंगल राज। चाहे ओ बीजेपी में जात चाहे आरजेडी में जात, काम तऽ हुनका कुछ कयल नहि होइ छनि। खाली जे है से एतबे रहै छनि, अपन सत्ता रहऽ के चाही, बात खतम। कहीं ना कहीं अपराधी के गतिविधि तेज भऽ जाइ छै जब हुनका सरकार आबऽ से। और बिहार में जे जाति जनगणना सेहो है, जे कतेक खुश छी अहाँ? देखियौ, जाति जनगणना हमसब नहि मानै छियै। ई भेलै जाति जनगणना करा कऽ जाति पार्टी को बांट देना, हम ब्राह्मण, हम भूमिहार, हम ये नहीं। ई बताउ अहाँके संख्या कते है, अहाँके बुझल है? अरे हमरा तऽ कुछो बुझल नहि है, नहि जाति जनगणना हम मानबे नहि करै छी तऽ हम कथी बुझियौ। हम तऽ बुझै छियै कि हमर सब जे है से सब हमसब एक छी, हमसब कोई जात नहीं, सब एक छी, सब आदमी एक जगह रहू, चाहे हिंदू हो या मुस्लिम हो, कोई सब भी हो। एक जगह। मुस्लिम के खून अलग है नहीं, आ सब भूमिहार एक के अलग है, सब एक। आँय कि अहाँ के अलग है? सब तो एकेटा है। तो सब जब एकेटा है तऽ किया जे है से हम अलग अलग कहै जे उ अलग जाति के है, उ अलग जाति के है, उ अलग भऽ गेलै। बहुत नीक लागल। और सेहो राजनीति में कदम रखला, एक अभिनेता से एक राजनीति सफर कऽ रहल छथि। आ बहुत अनुमान छै जे बिस्पी के लोक हिनका से अनुमान लगेने छथि कि बिस्पी में कहीं ना कहीं विकास हेतै और जे छै विकास के साथ साथ रोजगार सेहो भेटतै। की अपने एहि पर? देखियौ, रोजगार तऽ जे है से भेटबे करतै, लेकिन बढ़िआँ नेताके चुनबै तब ने रोजगार भेटत। आब चोरबा नेता सबके जे कहत जे हम ई कऽ देब, ओ कऽ देब, आ ओकरा जे बनेबै तऽ जे हाल होइया से होबे करत। ओहिमे हम की कऽ लेब आ लोक की कऽ लेत? लोकके ई देखऽके चाही जे युवा को बनाइए, कर्मठ को बनाइए। देखिए जो वो कैसा लड़का है। का आज जो है हम यहाँ आके मधुबनी से जो चुनाव लड़ने जा रहे हैं, काहे लड़ने जा रहे हैं? कि कुछ ना कुछ जो है सो हम जनता के लिए करें। ये तो भगवान कृपा से तो हम फिल्म इंडस्ट्री से कमा ही रहे हैं, खा ही रहे हैं। क्या हमको कोई दिक्कत है? आप भी जानते हैं कि दर्जनों फिल्म की है, दर्जनों फिल्म आगे भी है। लेकिन इस क्षेत्र से लड़ना, बिस्फी से लड़ना, यानी कि विकास करने के लिए हम लड़ रहे हैं, न कि जनता को झूठा आश्वासन देके और इलेक्शन लड़ लेना है, गद्दी मिल गया। 5 साल देखिए ना भाई, 5 साल ना हमको देखिएगा, गड़बड़ रहेगा उठा के फेंक दीजिएगा फेंक हमको। दीजिएगा, हम हाँ। कहाँ को रहे हैं कि हम ही को रखिए आप। 5 साल मौका दीजिए, नहीं हुआ फेंक दीजिए उठा के, बोले नहीं आपसे काम हो रहा है। सही बात। आप 15 साल बचौल को दिया है ना बिस्फी से, हमको भी 5 साल करके दीजिए, देखते हैं कि कितना बचौल किया है काम, कितना। जहाँ जहाँ बचौल का एरिया देख रहे हैं वहां तक देख रहे हैं कि सारा रोडे खत्म है, रोडे खत्म। न नल है, नल है जल है नहीं, कहीं कहीं तो नलो नहीं है। अच्छा, अहाँ जाइ छियै ओ बिस्फी मतलब? बराबर हम अखन 1 साल से जे है से कैंपिंग कर रहल छी बिस्फी, अपना जे क्षेत्र हमर होइया बिस्फी, ततऽ हम बराबर जे है से कैंपिंग कर रहल छी, बराबर जे है से हम घुमली। अखन हम प्रेजेंट में छी जिला अध्यक्ष मधुबनी के। हाँ, तो हम तऽ बराबर अखन तऽ पूरे जिले में हमरा जाय के है, ई नहीं कि पर्सनली हमर विधानसभा ततै जेबै, अखन तऽ हम जिला अध्यक्ष छी तऽ पूरे घुमबै। जी जी जी। लेकिन हमरा लड़ऽ के है 25 में विधानसभा, तो ओहि हिसाब से ओतौ गेली, घुमली फिरली, देखली, समस्या सुनली, जतऽ तक हमरा से होइ छै अखन ततऽ तक सॉल्वो करै छियै। सही बात। अहाँ कहलियै कनी देर पहिले कि बिहार में जे युवा नेता एतै मुख्यमंत्री के तौर पर अहाँ केकरा देखबै, तेजस्वी यादव के कि तेज प्रताप अथी चिराग पासवान के? देखियौ, मुख्यमंत्री के तौर पे तऽ आब जानबे करै छै जे युवा है, लेकिन आब जे आब पढ़ले लिखल नहि हेतै ओ की करतै बताउ? अहाँ चाहै छियै जे मानि लिअ बिना पढ़ल लिखल वाला के मुख्यमंत्री बना दी तऽ मुख्यमंत्री बना दियौ, बना देला के बाद जे की हैत अहाँके से तऽ अहूँ जनै छियै। नहि नहि, हम नहि कहै छियै। आब हम कहै छी अहाँके जे अगर मानि लिअ जे ओकरा बिना पढ़ल लिखल वाला के मुख्यमंत्री बना देबै, ओकरा ई पता है जे बीपीएससी के एग्जाम जे उ लेलकै अभी टीचर सबके, बीपीएससी के मतलब की होइ छै से ओकरा पता है अपना? नहि मालूम। तऽ जब ओकरा अपना पता नहीं है तऽ फेर बीपीएससी के एग्जाम जे लै छै तऽ ओकरा अपने पता हेबे नहि करे एग्जाम लेबर के जे बीपीएससी के देना होगा। अपना पहले वो एग्जाम निकाले ना, तब ना जो है से दूसरा का एग्जाम लेगा। सही बात। अब चिराग पासवान केहन अहाँके नजर में? देखिए, चिराग पासवान युवा छथि, नेता में बढ़िया छथि, हाँ काम भी अच्छा करै छथि, लेकिन हुनको हाल वएह छथि जे सबके है। कतौ पलटि कऽ तुरते कहै छथिन कि हम बीजेपी के हनुमान छी, कखन तो हनुमान जी गायब भऽ जाइ छथिन आ कखन तो फेर हनुमान जी आबि जाइ छथिन जोरे। तो हुनको की कहियन, हम बुझैत रहन कि ओहो ठीक छथि आ बढ़िया काज करतन, लेकिन ओहो कखन तो हनुमान बनि जाइ छथिन मोदी के आ कखन तो हनुमान जी गदा लऽ कऽ भागि जाइ छथिन भागि जाइ छथिन। आ फेर कखन तो आबि जाइ छथिन, मने कनि विलुप्त भऽ जाइ। अरे बाप रे बाप, तऽ ई सब इएह टाइप के छथिन। तऽ हिनका सबके हन जे बाबू वाला जे है से राखल छथि अपन खतियानी तऽ अपन ढोइ छथि, तऽ हमरा सबके तऽ ओ नहि है। हमसब तऽ नेता अभिनेता रही, हम नेता बन के चाहै छी जनता के सेवा करऽ के, बस आओर कथी कहू अहाँके। ई छलथि रोहित शर्मा जी जे बिस्फी विधानसभा से चुनाव लड़ रहल छथि और बचौल जी के अंग्रेज लड़ रहल छथि। आ हिनका बिस्फी के लोक सब बहुत प्यार दै छनि और इनको बिस्फी से बड़ लगाव छनि, बराबर कैंपेन करैत रहै छथि। और हम बहुत रास हिनका से बात केलहुँ हँ, जाने के कोशिश केलहुँ हँ। और हम अहाँ सबसँ अपील करब जे अगर बिस्फी के लोक हिनका देख रहल छी, एहि बात के सोचियौ और समझियौ कि तऽ ताहि दुआरे अपने आप में बदलाव रखी, सही नेता के सही उम्मीदवार के जिताउ। बाकी अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। बहुत बहुत धन्यवाद।